दुल्हन धीरे धीरे चालियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चालियौ ससुर गलिया, हे ससुर गलिया, हाँ भैंसुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चालियौ ससुर गलिया, दुल्हन सासू माँ से बोला भैया मीठी बोलिया, हाँ ये मीठी बोलिया, हाँ ये मीठी बोलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया। आ भैया, आय। मुंह काला लटकने छौ, सरोजिनी सब साली सब खैला नहीं देलको ह की मार के भगल को ह मुंह छ लटकने? मुखिया लटकेबै गे। आय, जन मन में बड़ सोचै छौ मानदान की। भेल ओतऽ पर ओ। ओ त मुंह काला लटकने छ, देखै छ मुंह लटकल ह। आइ आब, आउ आउ त हम जाई नहीं देबो। जा देना हमरा कोबर घर। नहीं, पहले हमरा कुछ कबूल करू तब हम जाई देबो कोगर। ओ जीजा। आय। कहू ना त हम ही धक्का मार के हम गेट अच्छा के आवा फड़ा ना। दै छी। अरे एक बता बित्ता के छियौ। तो छ ना, एकरा मुड़ी पकड़ के फेंक देबो। बहिन सब ला कथी कथी देल को होत जीजा तोहर? हाँ हाँ। आ हमरा ला देखै छौ, बहिन ला नहीं निकले छ, साली सब ला त बाप रे कथी सब देल हो साली की? आय। कथी सब? कहाँ कुछो देलियै हन? आय। अच्छा। अभी कहाँ कमेबै खटेबै तब ने देबै गे। ओ तू ना तैयो नहीं देल हो त कबला कह देने होबू कि हम ई देबै ऊ देबै। हम बुझै छियै तोहर बात, कुछ द चाहे नहीं द, लेकिन हम त जाय अच्छा। नहीं देबो। यो जीजा। आय। हमरे द दियो ना ओइके साथी में। है बच्चा छी आयो, एहनो बात लोग बजै है? आय। हाँ त जाही नहीं देबै। बारह बारिश भैया असरा लागलियै हो दू लरुआ भैया, बारह बारिश भैया असरा लगलियै हो दुलरुआ भैया, आज असरा दियौ ना पुराय हो दुलरुआ भैया, आज असरा दियौ ना पुराय हो दुलरुआ भैया। आ दहो हमर असरा पूरा, हमरा कते दिन से हम गाने छलियो। देख बुझनी, हट नहीं न कर, अखनी हमरा अंदर में जा दे, बाद में भेंट करिहा। बुझलियै? ऐसन होइए नहीं सकले कि हम तोरा जाए देबो। जीजा, कते देर हम बहिन के राखबै बाहर में? आय जल्दी चलू ना घर। देखै नहीं छियै बहिन से रिक्वेस्ट कर रहलियै हन। घर के छकाई पहले भौजी से लेबै हो दुलरुआ भैया, तब दिहाय अपन कमाई हो दुलरुआ भैया, तब दिहाय अपन कमाई हो दुलरुआ भैया, बारह बरिस भैया असरा लगलियै हो दुलरुआ भैया, आज असरा दियौ ना पुराय हो एकलौता भैया। आइ तऽ हम जाहि नहि देबै। जाय। तऽ हमरा तऽ कम से कम जाय दिया ना। अहाँ के कथी, अहाँ बहिन साथे जेबै कोहबर में? भाई, अहाँ करे? पिछाड़ी आ लिअ, अहाँ बहिन के पिछाड़ी में रहू ना। भाई के तऽ हटा दै छै, दुनू भाई बहिन के लबै छी। जीजा, कहै छी अहाँके हमर हाथ दिया दियौ तऽ देखै बस। छियै, देखै छियौ भैया, बता छी, बहिन के जरा साथे जेतै छकाइ में कोहबर। उएह ठीक रहत। बहिन जीजा के यौ। साथे रहू, घर में ढुकल जाइ छै। दाइ, आ हट ना अभी मुंह पर से। तो पहले हमरा हम कबूल देबौ गे। तो पहले कबूल कर सब आदमी के सामने। देखै छी अहाँ सब, हमर भाई नहीं दै छथिन, एहन अहाँ सबके भाई या सब आदमी के सामने कबूल करा के हम तोरा ई देबो ऊ देबो तहने हम जाय देबो। ठीक है तऽ चल, नाक के तोरा नथिया हम दऽ देबौ। नथिया से की होतै? गे नथिया सोना वाला देबौ गे। आरे कुछ कबूल कर तब जाय देबो। आ भौजी कथी देतै? देखै छियै कते तंग कऽ रहलै हन। हम की करब? अहूँ कहियौ ने अपना तरफ से की देबै छी। भौजी अहाँ कबूलियौ ये हमर ये भौजी तब जाई देव को हबर मिलान ये दुलराई तीन भौजी तब जाई देव को हबर मिलान ये दुलराई तीन भौजी। तू तऽ हमरा कहलू कि नाक में के देबै, अब भौजी कथी देतै? कहियो ना जल्दी, नहीं तो अहिना जे गेट के बाहर खड़ा रहब 4 घंटा तक। कही ना गे बहिन, हमे गला कही ना। के हार देबै। इया! गल्ला के हार गठल कौ वहाँ। तब देखू हमर भौजी ने नीक आ तू नाक में के दै छौ। आरो कुछ तू कह, एगो आरो कुछ। ये भरिगर में से देबौ। त कानो में के दियौ की? आ ठीक है, चल। भौजी हार देतै, तू कान में के दऊ, नाक में के दऊ। अभी तो दुइये गो चीज होला, हमरा 5 गो चीज चाहिए, 5 गो। ए अकरा दऽ दियौ ने बर, हमरे दऽ दियौ, हम अकरा से बियाह कऽ लेबै तऽ भऽ गेलै, पुरि जेतै। हे अपन मुंह पहिले एना में देखो, बात करै छी का। किया यौ जीजा, हम कोनो खराब छियै? यौ नाइन देखिए तऽ। के छी तऽ यहाँ नाइन नाइन इतना बात करबै आँय? ये हमर बहिन देखै छै कते स्मार्ट हैंडसम है, अहाँ में डचत। ए सुख राखबै ना हम अपना इस बहू के। बाप रे, सुख की? कमाई न खटैया सुख राखैयौ। एके बिता के त छी ने, एक बेरा पकड़ा उठा के फेंक देऊ। अरे छियै ने एके बिता के, लेकिन जे अहाँ चाहबै से तऽ मिलबे करत अहाँके। नहीं चाहिए हमरा, अपना बहिन के किया नहीं दै छियै? आँय? अरे अहाँ छेबे छियै तऽ हम अपना बहिन के की दियै? बाप रे आँय? बा, हो भैया हो, ई त मजाक करे में एक नंबर ये है। एक नंबर के अथी है ई। अच्छा तोरा कोहबर में जाय के है कि नहीं जाय के है? कनियो नहीं दया लगे छै केते नया नवेली दुल्हन के बाहर में खड़ा रखले छौ, अगर बरसा उरसा बरसे लगतै तब? गे सएह तऽ कहै छियै, दूगो दऽ देलियौ आ एकटा भौजी दऽ रहलौ हन तऽ तऽ भऽ गेलौ ने आब। नहीं जाय दे ना। भेलै, हमरा 5 गो चीज चाही, 5 गो। हम कहलियौ ने हमरा 5 गो चाही। ये दाय, ये भौजियो हम ना भौजियो के दिए लिए आई तू पड़तै। कतबो मक्खन लगा के बोलबा तैयो नहीं हम बात मानबो, हम ले के छोड़बा तऽ ले के छोड़बै। मौका कोनो बार बार अबै छै। से तऽ है। छोड़ू ना, हमरा साथे चलू, अहाँ बथन्नी में बैसब, है। पुरि जेतै सबटा पाँचू सामान। देखै छियै? गे दाय, लऽ के गे। आउ ने 5 गो सामान तहने एकरा जाय भैंसी बथानी वाला में घर में बैठे। बिछाना कऽ दी, बड़ा सरसरा करल अंगना में आकर। ए जीजा, अहाँके बहिन से हम नहि मजाक करबै तऽ के करतै? दोसर गोरा कोइ एक आबि बेर के? मारबो धक्का तो टाइट के ओहि पार भऽ के जाके गिरबो। बड़ा अहाँ दमगर छियै। तब की? आँय? खाने कथी पीने गे? बड़ छी। कथी ना ला यो हँसी? हमरा दियौ ना। देखू भैया आबै छै नै मौका बार बार यौ, अहाँ की देबै से बाजू। देखू भैया आबै छै नै मौका बारम्बार यौ, अहाँ की देबै से बाजू। तखने होयत भौजाई से मिलान यौ, अहाँ की देबै से बाजू। जब तक देबै नहीं तब तक हम जाई नहीं देब। ई जुल्फी वाला बर दऽ देत अहाँके। जुल्फी वाला बर अपना बहिन ला रहतै, हमरा ला कथी ला रहतै? अच्छे हटा, ज्यादा जिद करै छै। हाँ। तऽ जे है एकटा मंगटीका सेहो दऽ देबौ। तऽ 3 गो भेलै, 2 गो आर बाकी है। जी अभी तऽ 3 गो भेलै, 2 गो आर कमी यऽ, 2 गो अहाँ से लेबै। ये दाय, हम तऽ देलहुँ, देखै छियै कते नीक हमर भाय छै, हुनके लऽ लिअ। देखियौ हमरा बहिन के ओ, देखियौ से बात। केहन बा- ये यहाँ के भाई अहाँ अपने जगह रखो, अपने में लिउ। किया? हमरा नहीं चाहिए अहाँ के भाई। दवा से हमरा की होतै ये? हम तऽ एकरा गर्दन पर चढ़ि कऽ कल्ला पर मसल्ला रगड़ि देबै। हमरा एक रत्ती के नाइन टा देखबी तऽ बुझै ना। छियै अहाँ? तऽ? आँय? तऽ कथी सहिए तऽ 75? कहै आइयो। 75 बुझिया। ये अखन ते हम देखबै छी अहाँके। अच्छा, तऽ हम देखाउ नाइन ने। टा छियै कि कते टा छियै, आइए तऽ हम देखा दै छी। गे माय, गे माय, ई कथी करऽ लगलै? अहाँ खाली देखियौ अहाँ अपना देखैत भाई रहियौ के। ना। बहिन के अरे देखब। गार के देखायब मोहब्बत के झंडा। अच्छा। अरे गार के देखायब मोहब्बत के झंडा, हम चुना लाल। अच्छा। ओ हम चुना लाल नाही नाच के लौंडा, हम चुना लाल नाही नाच के लौंडा। बाप रे भाई, हम तो समझे छल कि डर बीतना है, लेकिन बड पूरा कमाल के गांव ये। के एकदम छाटल है ई। भौजी ये बड यहाँ के भाई है जे कटपेनी जका बाजै है ये। ये अखन कहाँ बाजलू, जब हम आबि जाइ छियै ने अपना आप पर ओ। तब तक केहन केहन हमरा आगे से हटि जाइ है। अच्छा। तेरे जैसे कितने मेरे आते हैं पीछा। अच्छा। अरे तेरे जैसे कितने मेरे आते हैं पीछा, ए चुना लाल। की कहै चाहै छी? I love you तऽ कहि दियौ। तेरी I love you के। ए चुना लाल, अरे तुमको झुका देंगे नीचे, ए चुना लाल तुमको झुका देंगे नीचे। अच्छा। पहले ही कहने रही अहाँके कि हमरा बहिन से पंगा नहीं लू, नहीं तो नहि, नहि, लंगा एकरा कऽ संग दे। कते अबै छै, यौ कते जीजा, जाइ छै। अहाँ चुपू। आ ये की कहलियै हमरा? झुका देबै नीचा। एकदम झुका देंगे नीचे नीचे नीचे। ए हम अपना आप पर चलि आयब ने तऽ अहाँ तऽ फुर भऽ जेबै, कतऽ भागबै कोइ ठीके नहि छै। देखा दियौ। कहै छै नहि हो भैया, आँय? चूहा करै छै शेर से चैलेंज, से तोहर सार। वएह तऽ साला। कहि रहलियै हँ। उएह दुआरे हम कहि दै छियै। बिलाइ सुनू कखनो ने। शेर के शिकार नहि आ करै वएह छै। तऽ कहै अपन छै। चाल तू देखा दो ने। ए आब बाप रे, देखाबै भाग छी। सपोर्ट बाप रे करै है। बाप, बड गौरव है भाई पर, जेहन भाई नहि। ये सुनू आब हमर बात। तऽ सुनाउ ने। अरे हम अछि बिहारी सौ पर भारी। अच्छा। अरे हम अछि बिहारी सौ पर भारी, यहाँ पे गर्दा मचाई देंगे। ओहो हो हो। ज्यादा जो बोलोगी लब लब साली जी। अच्छा। ज्यादा जो बोलोगी लब लब साली जी, तेरे लबनी में मुहवा लगाए देंगे, तेरे लबनी में मुहवा लगाए देंगे। तोरा बहिन के केहन केहन बात बाजैया भाभी ये। ये दाइ। ई कोनो मजाक भेलै? अहाँके तऽ छी। देख लेलियै ना। देखे में लगैया एक रत्ती हाँ। लेकिन पक्कल परोड़ या बंठा या बंठा। है, एक नंबर के बेशर्मा यहाँ के भाई है ये। हमर केहन भाई केहन गाली छिनरा करत मर्दाबा हमरा बहिन जोन। के। हमर बात भाई तो बेशर्मा यऽ। आब अहाँ हारि गेलियै कि नहि? सुनू। ये बात करते बात जका कि गारि देते तऽ गारि से के नहि हारि जाइ छै? ए। भले आदमी रहै छै तऽ गारि से हारिए जाइ छै। तें आ बैस कहै रहै छै, छलहुँ, नंगा रहै हमरा छै, अहाँ जकाँ टोकल नहि बैस करू। तऽ गारिए बाजै छै। दाइ अहाँके तऽ पहिलेहे कहलहुँ जे हमरा भाई से पंगा अरे नहि भैया लिअ। तऽ केहन गलहंडा है यो, गाड़ी वाला से थोड़ी ना लोक जीतै छै। की करियै बात दाइ, से ओ ना तऽ जीततै। शुकर मनाही कि हमरा बहू के भाय छै, आ दोसरा आदमी रहितै तखनी उठा कऽ पकड़ि कऽ आ ललेटी धऽ लेने रहितियै। जीजा आब अहाँके बहिन हारि गेल तऽ आब हमरा पर अथी करबै नहि यौ? आज गिरबाना में हाथ दऽ कऽ बाजू, ई जे है फाजुल फाजुल बात बजै छियै। अच्छा तें ने छोड़ो, कहलहुँ। भैया। हमरा बहिन के सामने में। तें ने कहलहुँ अहाँ बहिन के कहने चलू से हमरा से पंगा नहि लिअ। हाय हट, तोरा से के जतै पंगा लिअ। हाँ। ये भौजी भैया यहीं पर आबहु, नहीं देबू तऽ हमरा नहीं कबूल बहू कुछो। एकटा तहाँ अहाँ जाही अपना दे तरफ से देबो। गछि लियौ ने, 4 गो भऽ गेल है गहना। हाँ दाइ हम एगो पैर में पायल। भैया बे हरिशंकर मंगैया हाथ में के। अच्छा कोई बात नहीं, हमर ननैद छथिन तऽ देबै ने। ठीक छै, हम बुच्ची दऽ देब अहाँके चल हरिशंकर। भेलौ आब मनक बात पूरा। हाँ चल, अब हम 5 गो मांगने छलै, अब हम 4 गो पर खत्म करै छियै। चल नहि, 5 गो भऽ गेलौ। एगो पायल देलियै। एगो पायल देलियै, एगो नाक में के देलियै, एगो हारो देलू ना। हाँ। एगो हथशंकर, 4 गो ने भेलै। आ एगो हम अपना भाई आ के देलहुँ तऽ नथिया 5 जे गो। देलक छिनरा मर्दाबा के अहें राखू, अहें में सेट करत। देखियौ देखै छै जीजा केना करै है का। अरे अखनी अहाँ रहू ना स्थिर, एना किया करै छियै? आँय? अरे अब भी नहि करबै तऽ कब करबै? आँय? चलू चलू भौजी चलू। चल चलू हट दाइ। चल चलू भौजी। ये अहाँ एने सुनू ना। कथी? हाँ नंबर दिया ना, रात के बतियाब। एगो मजाक कलियै तऽ एहन एहन गारि देलक हन, आ नंबर देब तऽ नहि जान राति के कोन कोन बात कहत, कोन कोन गारि देत। कोन कोन चक्की के खाइ छै छौरी आटा यो, कोन कोन चक्की के खाइ छै छौरी आटा यो, मंगलो जे नंबर तऽ मारलक धैल चाटा यो बाबू ओ। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन, अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? अरे ढेरवा।